हे की भेल? बाप रे बाप, जखने देखै तऽ मैगे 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 मैगे। हे की भेल ये? रे बागाक पाता, अरे बुढ़ारी में हमरा जे नहीं करे के से तू का दै छे रे। गे बो अहाँ के बेटी, हे भगवान। आगे रुकना रुकना, आगे जनवरी फरवरी भ गेलो, हैं नवंबर बैठल हो, दिसंबर के तो कम से कम आवे दही ना। हे की भेल ये? डर दबा ने रे मर। अरे दबावे छियो, रुकना। हे भगवान, हे ना। रे बागाक पाता ने पैर जात। देखो भगवान, कमर दबावे छै तऽ प्यार जाते छियो, रुकना रे भगवान। कमर दादू तो प्यार दर्द करे, प्यार दादू तो कमर दर्द करे। रुक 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 रुक। हे भगवान, ई कोन गलती कऽ लेली हम? अरे बाबा, पता ते जब से सब चीज है ते बोझ ते रे रे बोला ले ककरो रे गप में। ए, रुकना रुकना, सवाल करना होतो गे होतो। कथी होतै? आइ कनको दिन के लाज शरम नहीं लागै छै? एते बच्चा के जन्मा लेल ना, खाली एगो हमर साई सब के खियावे वाला, पाले पोसे वाला। आँय? अब एकरा लऽ जेतै हॉस्पिटल, बड़ा ऑपरेशन से होइए कि कथी से होइए, तो फेर ओते लगत। तो हमर गलती है? ऊपर वाला देलकै हन तऽ हम की ऊपर वाला करियै? गलती रहै छै। हाँ। बेटा के भगा दै छै बाहर कि जो कमाइए, आ दुनू रहै छै बुढ़ा बुढ़िया सटली तऽ होतै ने? आँय, जब ऊपर वाला दै है वर्षा के छप्पर फाड़ के तऽ लेबै ना है। हमरा शादी के 4 साल भऽ गेल, से हमरा एकोटा धिया पुता नहि भेल। तऽ नहि भेलै तऽ हम की करू? गे मगिया। तऽ कहबै हम अपना साय के ना। अरे अरे बाबा पोता। ये की भेलो गे? हम बियाह छे बट करे। हे केतबो मौगी बेब के साथ बियाह में तऽ अहाँ के ना काम देत कि हमर बच्चा के थोड़ाई भऽ जेतै? ए पोता ने, ए पोता। कथी हमरा कहै छी? गे गे गे। ए, सुनू ना सुनू ना, अहाँ के बाल बच्चा नहीं होय है ना तऽ इएह जनवरी फरवरी के लऽ लाबू आ मम्मी। हाँ, मम्मी तऽ कहत हमर बाल अहाँके। बच्चा भऽ गेलै, कनको तऽ लाज शरम न होइ, ढंगे नहि है। राजा तर दे रे गे। के हम की करे दर्द होय हो तऽ आ? तो करथिन अच्छा से, गोरू से कनि दबा देथिन ना। भगवान, कोन दिन समय आ गेल। अच्छा से कर। गोर दबावे पड़े है, बता दो। कनि अच्छा से करथिन। के धैर्य धर, धैर्य धर। ई हमरा बोल कथी अहाँ के कहै छथिन? बेटा कोन छौड़ा है पेट में जे कनिया के जान लिए पे तुल गेल हन? ए ठहर ठहर ठहर, अभी दी दिसंबर के मुंह फुला देबै, एते दर्द करे है पेट में रह के। कथी रे बकबक छौड़ा। करैत रहै छथिन? आँय, हम पकड़ै छै तऽ अच्छा सकते ने, कथी करै छथिन? ससारे की जे भेलै भैया रो? आ की भेलै? अरे तू नहीं जानी छी की भेलै, दिसंबर आबे वाला छै। सुतू तऽ। हम बुझैत रहियै, तें दुआरे 6 महीना पहिले हम अपना कनिया के ऑपरेशन करा देलियै। ई उम्र में ई हाल, लोग की कहतै? की आँय? कहतै हैं, की कहतै हैं? जब आबै है ऊपर छप्पर फाड़ के दै छै तऽ ओकरा लेबै ना है। ऊपर वाला एहिमे की करतै? हरदम घर में जाके घुसियाल रहै छी। जाहि घर में पुतहु रहतै ओहि घर में ई किरदार हेतै। बाबू, तनी डॉक्टर के देखथिन तऽ केना हम लऽ जइयै? यो बौआ, यो की कहूं, ई बांह के पोता। भगवान। ई कहै छै कि गे खिरसा खाय में हमरा बड़ नीक लागै छौ गे। आह, गे खिरसा जाय बेर खाइ छियौ तें साल के हमर लम्बा आयु बढ़ै छौ। अरे बांह पोता, आब आब जल्दी कर। ए बोलो भगवान, डॉक्टर के तू जब तक हमरा कनी माय बोला पुछने कांदे छलै। डॉक्टर का। हम तऽ देबेबे करै छियौ ना।